कतऽ कतऽ मारलको है रौ? सनूर वाली बोरिया था थापड़े थापड़े मारे छल, मुदा ओ सार कांटी वाला बुढ़बा सार गली कोने तका तका मारे रौ, एगो मौगी तक रहै छलै जे दुनू बजर खसुआ के जीहे काटि लिए रौ। मुदा ओ बुढ़बा कोना सर्दी भेल छल वएह बचेलकौ। रौ, ओकरा तऽ नाक से बुलबुल पोटा बहै छलै। ई रौ छथि नवका पंडित झा, हा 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 हो हो हो, करबै छथि हर बड़ी ब्याह, हो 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 हा हा हा। दक्षिणा यजमानक ई कसि के पकड़ै छथि सदिखन अपन राह, दक्षिणा यजमानक ई कसि के। ओ कक्का मारल गेला सौराठक मैदान में, पहिले कन्यादान में ना। ओ कक्का मारल गेला सौराठक मैदान में, पहिले कन्यादान में ना। सावधान सावधान, मिथिला पंडित महासभा से एक दिनक पंडितई के क्रैश कोर्स क कऽ प्रस्तुत भ रहल छथि नवका पंडित झा। नवका पंडित झा नाम छै हमर, नवका पंडित झा। पूरा मिथिलांचल में जतेक पूजा पाठ, कोजगरा, बियाह, दुरागमन, श्राद्ध कर्म जतेक चीज होइ छै सौंसे हमरे मांग से तऽ जय गुरुजी। मुदा आइ धरि जकरा एहिठाम पूजा करेलिए, जकरा एहिठाम पूजा करेलिए, जकरा एहिठाम पूजा पाठ करेलिए, सार कहियो सुखी रह, नहीं सुखी रहल। के छौ ई सारो? मार के भगा एकरा, मार मार। भाग जा, भाग जा, भाग जा, चल। अपन धंधा बंद करे तू रे। हाँ, पोस्टर लगबेलो ने? बड़का पोस्टर बनबेलो है? हाँ हाँ गुरुजी, क्यों नहीं, एकदम लिखवा देलिए। पोस्टर पर लिखवा देलक ने नवका पंडित एसोसिएशन? हाँ। आ नीचा में लिखवा देलक ने जे अब तऽ ऑनलाइन पूजा पाठ सेहो करायल जाइत है? हाँ, सेहो लिखवा देलिए, देखियो एकदम। आ, नीचा में ई लिखबेला नहि ने बिसरल की? जे एतऽ पंडिताई के डिप्लोमा सेहो करायल जाइत नहीं है? नहीं नहीं नहीं, वो लिखवा देलिए छियै। हाँ हाँ हाँ, ठीक छै तहन, ठीक छै। हाँ, आइ फोन ले रहा, फोन ले रहा है। प्रणाम पंडित जी। साथे लो मार साथे भगा। की छै, की छै? नाम है? एक मिनट, हाँ। हमर नाम गणेश है। हाँ हमर, हाँ बाजू। हमर घर राघोपुर बला छै। हमरा कनि अपन बेटा के चिन्ह के बात। बेटा कहिया भेल से यौ? बियाहो नहि भेलै। मारा सार की बेटा भेल नहीं है, अडरा डोर बैठ गेलै, खेलै छै तऽ। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। मिथिला के सबसँ विद्वान पंडित के छै रे? के छै रे? के छै मिथिला के सब? गुरुजी, मिथिला के सबसे प्रकांड विद्वान में हिनकर गिनती होइ छै। पूरा एक दिन के क्रैश कोर्स केने छथिन, पूरा एक दिन के क्रैश कोर्स। हाँ। अहाँ अखन सौराठ सभा सब हकाउ, जाउ वेटिंग में जाके बैसू, जखन ऑफलाइन चालू हेतै तखन अहाँके बजाउ। जाओ जाओ जाओ। जाउ। जाओ जाओ तऽ। यो नवका पंडित जी, यो नवका पंडित जी, हाँ, यो नवका पंडित। ओ हेलो, हाँ हाँ, जय ब्रह्म बाबा भेलबद्र बाबू। अच्छा अच्छा अच्छा, विवाह करेबाक अछि? हाँ हाँ, ठीक छै, भऽ जायत। कोजगरे दिन विवाह करेबाक अछि? ठीक छै, भऽ जायत। ई की बाजि रहल छी? की उपनयनो नहि भेल छै? भोजपुरी भलाके। ठीक छै, भऽ जायत। जय ब्रह्म बाबा। ई की बाजि रहल छी? आ मुड़नो नहि भेल छै, ई ई कोनो बात तऽ नहि भेल। अच्छा ठीक छै, भऽ जायत। नवका पंडित झा नाम अछि हमर, मुदा आब ई नहि कहब जे छठियारो नहि भेल छै। हाँ, भऽ गेल छै ने? हाँ, तहन भऽ जायत। हाँ हाँ, भऽ जायत। हाँ हाँ, जय ब्रह्म बाबा, जय ब्रह्म बाबा। हाँ हाँ, ठीक छै, ठीक छै। हाँ हाँ, राख ले, राखि दह। यो नवका पंडित जी। ओ के आ दै छियै, दै छियै। आ गुरुजी बेलपत्र बाबू के फोन छै बेलहा से। अच्छा, बेलवार से? हाँ हाँ हाँ, बेलहार से। हेलो हेलो, हाँ बाजू बेलपत्र बाबू। हाँ हाँ, जय ब्रह्म बाबा, जय ब्रह्म बाबा। हाँ अच्छा अच्छा, विवाह करेबाक अछि? हाँ, बेटाके विवाह करेबाक अछि। हाँ, कोनो बात नहि, ब्रह्म बाबाके पास सौदा भऽ जेतै। अच्छा, हाँ अच्छा, बेटाके विवाह नहि? हाँ, अमेरिकन बेटा है। हाँ तऽ कोनो बात नहि, कोनो बात नहि। हाँ तऽ मैथिली तऽ बुझैत हेतै ने यौ? की मैथिलीए टा बुझिते छै? अंग्रेजिए सीखे लए अमेरिका भेजने रहियै, तैयो नहि सिखलक। कहू तऽ, 3 साल रहलै अमेरिकामे, तैयो नहि सीख सकलै। की करबै, आइ काल्हिक बच्चा होइते छै तेहन। हाँ, ओना विवाह कहिया अछि? हाँ, बे, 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 बेटाके दियौन, बेटाके दियौन, फोन दियौन। हाँ बौआ खेसारी लाल, अच्छा, विवाह कखन है से? की विवाह पर बैस चुकल छी? अरे तऽ बजबा बजबाक चाही ने। हाँ, कोनो कोनो बात नहि, कोनो बात नहि। आखिर नवका पंडित नाम अछि हमर। हाँ हाँ हाँ, बस, हाँ, हम जेना जेना कहै जाइ छी करै जाउ। बस कनिया के हाथ में हाथ दियौ आ मंत्र पढ़ू। हाँ, ओ मंगलम भगवान विष्णु सार सब पतरा रहा पतरा। हाँ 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 हाँ, पढ़ा रहल छी, एक मिनट, एक मिनट। हाँ, ये ना, हाँ हाँ हाँ, पढ़ू। ये न बंधो बलि राजा दान गुरुजी। महाबला। गुरुजी। एक मिनट रुक जा। रक्षे माचल माचला। हाँ, मंत्र कंप्लीट भेल। हाँ। गुरुजी। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। हाँ, तोरा तू सब कुकुर छा रो। गुरुजी, ई की कहले? एक दिन तोरा सबके कहि चुकल छियो, पूजा पाठ करब काल में कम से कम डिस्टर्ब नहीं कर। कुकुर सब मार पूजा में सब हैं, कुकुर सब। मुदा ओ तऽ अहाँ रक्षाबंधन वाला मंत्र पढ़ा गुरुजी। की? रक्षाबंधन। अरे बाप रो बाप, तही में जुलुम भऽ गेल रहो। अच्छा, तू सब टेंशन नहीं ले, ई बात का तो बचे में तू सब चिंता नहीं कर, हम संभाल ले। हाँ हाँ हाँ, आब सिंदूरदान, सिंदूरदानक तैयारी करू, सिंदूरदान करू। हाँ, सिंदूर लिअ आ लगा दियौ। अरे नहीं, बाबूजी के हाथ में नहीं, बाबूजी के हाथ में नहीं, माथ में लगाओ ना, माथ में। हाँ हाँ, लगा दिलियै की? अरे बाप रो बाप, मैं के माथ में क्या लगा देलियो? मैं के माथ में नहीं लगेबाक चलिए। हाँ, ऐसा पहले क्यों देख लिया? जल्दी मैं के माथ से सिंदूर मिटा। हाँ हाँ, मिटेलो, देखलक नहीं ना क्यों? हाँ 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 हाँ, सिंदूर लिया आ हाँ, ओम सिंदूर दानम, सिंदूर दान भऽ गेल। हाँ, आब दक्षिणा अहाँ हमर चेला जे अहाँ बाबूजी के माथ पकड़ि कऽ ठाढ़ अछि, ओकरा अहाँ दऽ दियौ। हाँ हाँ हाँ, जय ब्रह्म बाबा, जय ब्रह्म बाबा। ठीक ठीक, ठीक छै, ठीक छै, ठीक छै। हाँ हाँ, जय ब्रह्म बाबा। ठीक छै, ठीक छै, राख ले, राखि दऽ। हाँ हाँ, एकटा दक्षिणा। धारी जटाधारी, तोहर दुनू के मुंह बानरक कोन सनक लाल किया बुझाइ छौ? यौ पंडीजी, यौ पंडीजी, यौ पंडीजी, यौ पंडीजी। अरे अरे, कुछ तऽ बाज तऽ, भेलौ की, भेलौ की? अहाँ जे मंत्र सिखेलहुँ वएह मंत्र पढ़ेलहुँ यौ पंडीजी। अहाँ जे विध सिखेलहुँ वएह विध पढ़ेलहुँ यौ पंडीजी। भेलौ की से तऽ बात। तखन तखन बर के माय सेनुरे हाथे थपड़ा देलक यौ पंडीजी। तखने बोलक बाप राते राते नदिया लगिया पंडीजी, लगिया पंडीजी। अच्छा अच्छा अच्छा, एखन एखन तो दुनू जो, एखन तो दुनू जो, आइ काल्हिक लोकक बड्ड दिक्कत। एहि दुआरे हम अपना स्पोर्ट पर जाकऽ पूजा पाठ नहि करबै छी। करता जी। पाठ गुरुजी जी। तू तू दुनू पोस्टर पर लिखवा दही जे एतऽ सिर्फ ऑनलाइन पूजा पाठ करल जाइत अछि। ठीक है गुरुजी। हाँ। फिर नवका पंडित झा नाम छै हमर, नवका पंडित झा। पूरा मिथिलांचल में जतेक पूजा पाठ, कोजगरा, बियाह आ एतऽ तक कि श्राद्ध कर्म में सेहो सौंसे हमरे मांग से तऽ छै गुरुजी। मुदा तू सब चिंता नहीं कर, तोरा सबके हम एक दिन एहन प्रकांड पंडित बना देबो, एहन प्रकांड पंडित बना देबो। जत्ता तत्ता मार खप्पा अच्छा रे सर तू पंडित जी। हाँ, ओ सब तऽ ठीक छै, मुदा हमर पंडित हम तोरा मारि खाय वाला कोन बात बुझा गेलो रे? क्षमा करू पंडित जी, लेकिन हमारी तकिया कलाम भेल, यानी कि बाजै के तरीका। जत्ता तत्ता मार खम्मा तू दुनू। हाँ हाँ ठीक छै, मुदा तू कोन काज लए आयल छ, तोहर बाप के नाम की छ, तोहर नाम की छ, से सब कहक। हाँ। हमर नाम मासू भेल, हमर होए वाली कन्या बड़ धासु ये, तैले तकेबाक हमरा दिन ये, और हमर बाप के नाम सेहो नवीन ये। जत्ता तत्ता मार खबा तू दुनू। मुदा आब तऽ खाली ऑनलाइन पूजा पाठ होइत अछि, अहाँ आब जा सकैत छी। हमर मुंह में पान सुपारी ज्यादा ये और हमर होए वाली साइड सेहो बड़ करता ये। हाँ, एकर मोबाइल नंबर लिखा दियौ। लिखू लिखू, लिख लिया, बता दिया। 72 81 91 42 66। जत्ता तत्ता मार खबा तू दुनू। जा सकै छी, हाँ जाओ। यो नवका पंडित। हेलो गुरुजी, गुरुजी होइल गाँव से शायद रतन बाबू के फोन अछि, रंगा वाला, रंगा वाला। अच्छा अच्छा, रंगा वाला। हेलो, हाँ बाजू रतन जी। जय ब्रह्मा रतन बाबू, जय ब्रह्मा। अच्छा अच्छा, बलि प्रदान करबाक अछि की बेटा के बलि प्रदान करबाक अछि? अच्छा अच्छा, धर के बेटा के हाथ से तोरा खस्सी के बलि प्रदान करबाक। हाँ हाँ, एक मिनट एक मिनट। हाँ ठीक छै, हाँ, बस हम जना जना कहै जाइ छी करे जाउ। बस एक आदमी टांग खींच कऽ धरू, खींच कऽ, खींच कऽ, धरू, खींच कऽ। एक आदमी मूड़ी खींच कऽ धरू, खींच कऽ धरू, खींच कऽ, खींच कऽ। हाँ ना, बे, बे, बेटा के ने, बेटा के पैर मुड़ी किया धऽ लेलियै, बेटा के छोड़ू ना। हाँ, अरे खस्सी के धरू, खस्सी के। खस्सी भागि गेल तऽ पकड़ू। अरे हाँ हाँ, चलो आब अस्त्र उठा आ गर्दन पर भिड़ा ने। बे, बे, बेटा के ने, बेटा के ने, बेटा के ने, खस्सी के। हाँ हाँ हाँ, आब मंत्र पढ़बै छी आ मंत्र खत्म होइत देरी सीधे अस्त्र चला देबै। हाँ, ओम बलि प्रदान, बलि प्रदान। तू सब के करो। हाँ, पर सब छोड़ जा कर ना की मतलब? हम वो आदमी छी जकर काल्हि राति तू बियाह करेने रही। सात परम मंत्रक चक्कर में हमर हजमा हमर कन्या के सिंदूर दऽ देलक। सात जाने छी सुहाग राति से पहले हमर कन्या ओहि कन्या हजमा के संगे भागि गेल। सार हम जीवन कहाँ तोरा। रुक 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 रुक। आ हमरा जहिया से हमरा एहिठाम ई बियाह करेलकै, तहिया से हमरा कन्या के भूतो लगै छै। हाँ। अब बाप रे बाप, की कहियो दोस्त, कन्या हमरा कहियो छोड़ली से कखनो पूरा बर्तन नहि उठा के मारैया। कतऽ कतऽ मरत मारत? दोस्त, पूरा देह छिला गेलो देखी। हाँ, चोटो लागल ने? मस्त छोड़िए नहीं आए, छोड़िए ना। हमरा अहाँ सब गुरुजी के छू नहि सकै छी। जे मन से कह। हाथी ताली उठतो के आती आती तऽ आके उठत जखन चल चल। Yo, listen up now. Aha. ई छथि नबका पंडित झा, करबै छथि ई एहन बियाह। ई छथि नबका पंडित झा, करबै छथि ई एहन बियाह। कन्या लग रहू बनि कऽ कुत्ता, खाइत रहू नितला जूता। बहुत उजारल सबहक अंगना, सदखन ई पुरहितिया बभना। जुग जुग जीबू यो जजमान, राखो अहाँ पुरहितक मान। जो के छै रे के छै रे सार भी बना बाग। गुरुजी, की भेल गुरुजी? के के गुरुजी? गुरुजी, गुरुजी, चलू, हम अहाँके हार्ट हॉस्पिटल लऽ सकै छी। आ तऽ हमर नानी के भैल रहै छै। नहीं गुरुजी, हम अहाँके सदर अस्पताल लऽ चलै छी। नहीं गुरुजी, हम अहाँके हार्ट हॉस्पिटल लऽ जायब। नहीं गुरु- नवका पंडित। अहाँ अच्छा, तऽ अहाँ जीविते छी। नवका पंडित। हिनकरे नाम छै नवका पंडित। सौंसे हिनकरे मांग छै। बियाह आ मूड़न। एतऽ तक कि उपनयन, मूड़न, विवाह, कोजगरा सबमे हिनकरे मांग छै। अहूँके जे कोनो काज हुए नवका तऽ पंडित। हिनकरे से संपर्क करू। सौंसे बिहारमे हिनकरे नाम छै। ई अछि नवका पंडितक स्टाइल, ई अछि नवका पंडितक स्टाइल, हो नवका पंडितक स्टाइल। कुकुर सन के हिनकर चाइल, हिनकर हाथ में मोबाइल, हरदम रहैत ऑनलाइन। ई अछि नवका पंडितक स्टाइल, हाँ, ई अछि नवका पंडितक स्टाइल। पंडित क्रैश कोर्स कऽ कऽ अंग्रेजिया स्टाइल धऽ कऽ, आँखि पर कारी चश्मा लऽ कऽ, मुँह पर चौबनिया स्माइल। ई अछि नवका पंडितक स्टाइल, देखू, ई अछि नवका पंडितक स्टाइल।